अरे बहन देबो चोलिया के डोरी गोरी गे, हम बहन देबो चोलिया के डोरी गोरी गे। अरे भरी गाँव में सुपर छौरी गोरी गे, हाँ भरी गाँव में सुपर छौरी गोरी गे, हम बहन देबो चोलिया के डोरी गोरी गे, हम बहन देबो चोलिया के डोरी गोरी गे। वोट लेबे में मुखिया वार्ड नंबर आ समिति सब हाथ जोड़ के लैया वोट आ जीत जाया तकर बाद के भेटो न हमरा दैत रहैया। कोनो काम बहाने जाइ छी खोजै ले मुखिया के आ सरपंच सबके, से एको गो ने काम करैत रहैया। त मिले तक एते बेइज्जती करबै से नहि कहि, जते बुझि ले मुखिया से नहि ने बुझो। बाप रे बाप, एहन हम बुझलू हन। मंगलुआ की बात जुनालाल भैया? मुखिया के देखली? हाँ मुखिया जी के? हाँ। बोझा कोन काम ले मुखिया जी के? इंदिरा आवास नहीं ले हन। इंदिरा आवास ले? हाँ। को बोकेलको हन? से तो एको बार नहीं कहलके। जिता त दै छी वोट दो के। से तो सहीए कहै छै। हमरो कहैत रहै छी चल न कनी मेहनत कऽ दी न गाँवे गाँवे, अब जीत गेलौ त भेंटो होइ छौ। एको बार नहीं अखन तक हमरा भेंट नहीं भेल। चाहे शिक्षा खराब है मुखिया जी के, एते फंड आबै छै, खाली मौगी के पीछे पड़ल रहे, मौगी छौरी के पीछे पड़ल रहे। अरे तुरी के मौगी पीछे के पड़ल है। हाँ। अरे नया कनिया नहीं है ओकर, कको मंगला भैया के। हाँ। ओकरे अंगना में बेरी बेरी घुसिया ले जाइत रहे, बेरी बेरी। हो ओहो ओकरे अंगना में जा रहल सात घाट छै की देऊ पता नहीं। अखन तो देखलिए हन ओकरे अंगना दिशा जाइत मुखिया जी के। चल न तो कनी भैया, हम नहीं जेबा, मंगला भैया से हमरा लड़ाई भेल है। बाप जान हुआ भाई के डर होय छै ओकरा से रे, दुनिया लड़ाई भेल छै ओइ से की बात छोड़ी। ठीक छै तू नहीं जबही, हम जा रहल छी मंगला अंगना, देखै छै मुखिया जी की कर रहल छै। आहा हा हा हा, बाप रे बाप कते आनंद आबि रहल यऽ अहाँ ओतऽ रहिके। एकेटा अहेँके घर यऽ जे एतऽ आबिके हमरा सुकून मिलैया, नहि तऽ की बाजू अहाँ न। अरे हमरा तऽ अपने घर कटाह लगैया, की बाजू, हमरा तऽ अपने मौगी कटाह लगैया, की बाजू। से किया अहाँके अपन कनिया नीक नहि लगैया की? की बाजू अहाँ न, की बाजू, की बात? अरे ट्रैक्टर के फाड़ जका हमरा बो के दांत छै। अच्छा। हाँ जेसीबी जका एकदम पेट ऊंच छै। हाँ। ओ आ हमर केस जना कारी कारी, जना अहाँ के केस कारी कारी या ना। हाँ। ओहन ओकर मुंह छै भैंसी जना। हमर बाल नियन ओकर मुंह छै। हाँ अहाँ सुंदर, अहाँ जते सुंदर छी ओ तऽ सुंदर कहाँ है हमर बो नहीं छै ना। बाप रे बाप। अच्छा लेकिन जब बात यह कहलाओ। हाँ। ई जे अहाँ के चोली हमसे सिया देलहुँ परफेक्ट बैसल एकदम नीक, हर जगह बैठ गेले, पूरा फिटिंग छै। अहें के नाप के सिएने छलहुँ। अई आसमानी कलर के साड़ी नीक लागल, बड सुंदर। एक कलर हमरा बड़ा पसंद, बड पसंद। हाय हाय हाय। कहलिन कि की कहै छी कि अब जाथुन न, कियाकि हमर घर वाला के फोन करे के समय भ गेले ना, फोन करबे बुझियो। अरे घर वाला के फोन करे के समय भ गेलै त की भ गेलै? अरे कोनो अहाँ के घर वाला एतऽ रहैया, उ त बाहर में रहैया ना, एहि दुआरे त समय समय फोन पर कुछ पूछबो करत हमरा बारे में नहीं बतेबै जब मुखिया जी घर में आबि जाइया। उ त बात सही छै, फोन पे हिनका केना पता चलते ना। लेकिन एगो बात कहियन? कहू ना। एगो सुनलिएगा कि इंदिरा आवास जी एले हन? हाँ से त एलै हन। त एगो पास करवा दत ना। बुझाक बुझाक। अरे ये गो पास करा देलहुँ इंदिरा आवास, तब ना घर बनेलिए पक्का के। अब क्या गो लेबै अहाँ? हम तो चाहे छी 3-4 गो हमरा मिल जाए, ताकि कोटे ऊपर के कोठली हम बना के ओइ पर रेल चला दूंगी। बुझियो। हाँ। आ के मतलब कोठा ऊपर कोठली आ उस पे रेल चला दूंगी। जी हाँ। जरूर जरूर हेतै, जरूर हेतै। अरे जतऽ हम रहबै ओतऽ यहाँ के इंदिरा आवास के कमी नहीं होय देबै। एगो और बात की हम कहली कि तुरी की हमरा एगो ना मंगला बहुलंगिया मुखिया मोबाइल चाहिए। मोबाइल चाहिए? हाँ फोल्डर वाला मोबाइल। फोल्डर वाला? हाँ। आइए अहाँ के तो हम 22,000 के मोबाइल तक खरीदे देने छलहुँ, फोल्डर वाला लेके की जरूरी छै? अब ई पुराना भ गेलै मॉडल, हमरा फोल्डर वाला चाहिए। अरे तुरी के फोल्डर वाला फरमाइश केलक छै मोबाइल। देखो लाली लगा के ओठ लाली लगा के अब पागल कैले पगली लगा के फेर लग। अरे फोल्डरो वाला मोबाइल अहाँ का। अरे तुरी के जो मुखिया जी कैसे निकलै ले की सब तमाशा देखै छी हाय जा ना हमर घर से या किया जाबियै मुखिया जी के घर में रखने छी से नहीं पूछा जा अरे या परदेश आ मुखिया जी से सेटिंग कटिंग केने छियै। अरे उ सेटिंग कटिंग नहीं छै, कभी कभार मिले ला हमरा से चलि आबै छथिन, एहन कोनो बात नहीं छै, अहाँ जाओ। तोरी बहिनी मुखिया जी अहाँ के दू इंदिरा आवास देलक आ गरीब के किछो नहि देलक। हाय से नहीं सिखबै छियै। आ त मुंह देख के मुंहवा मिले है। हां हां दे दे ने दू गो इंदिरा आवास। आय ओनाहि तो हम सुंदर छी त हमरा ने देते त केकरा देते? अहाँ सन के करिकवा के बंदर के नंगूर जे कत मुंह लगे है कठ बैंक के भदबरिया बैंक लगे छै भगोया। आय बात जाइ छियै पूरा गांव में ढोला दिया देबै। आहा घर वाला के हमने फोन क देब त फेर कथी है ढोला दिया देबै। हां देख लेबै। के दा ई की कह देलकै? आय पूरा गांव में हल्ला कर देते, हमर घर वाला के कल के सेहो फोन कर देते। दुनिया के केने छी की भेलै की भेलै बात? आय के यौ आय उठो वहां पहिले उठो। जब मैं कथी सब ओहि ललकै आय गतैया गतैया कथी पेहर ललकै भाई कथी छलै कथी कथी धुर जाओ धुर जाओ वहां पहिले अहाँ के कहै छली अहाँ के मना करै छली हमरा लटक गेल छलै। अरे कहै छली अहाँ के मना करै छली कि नहीं आओ। आय अब देख ललकै झूला बना अब पूरा गांव में कहके जाइ छै हल्ला क देबे हम से कहै से बात कह देलकै। झूलालाल भाई ई बात कह देलकै जे पूरा गांव में जाइ छै ढोला पिटा देबै। बुझा और ओहो से त की हमर घर वाला के सेहो कह के जाइ छै मंगला भैया के फोन क देबै। मारा भाई एक नंबर के उछड़ा हरा संग कन आय ओकरा हम नहीं कुछ दै छै त ई के मतलब कि पूरा गांव में ढंढोरा पिटतै। हां कहै छलै कि अहाँ के दू दू गो इंदिरा आवास हमरा एकोटा नै बोलू से कहै छलै। बुझियौ बुझियौ ओइ सरबा के केना पता चलि गेलै कि यहाँ के घर में हम छियै। अरे हमरा की पता मुखिया जी अब जाथु नहीं जाथु ना भाई हमरा अखन हल्ला भ गेलै कुछ दिन हमरा आना आना जाना बंद कर दूं के। हां ठीक छै हम बारिये बारिये निकल जाइ छै। हां बारिये बारिये चोरी चोरी खेती खेती जाओ जाओ जादे जादे। अरे जाओ ना नहीं देखै है कोई। लोक सबके देखै छी लोक सबके देखै छी। हां हे भगवान अब गेले मुखिया जी घर से अब कनी डर खत्म भऽ गेल। जब तक रहे हमरा घर में तब तक डर रहे कि गांव के अगर कोई सब आबि के देख लेते कोनो लोग सब त हल्ला उठा देते। सेहा त भेल गेले हल्ला उठबला झुनालाल पता नहीं अब केकरा केकरा कहतै आ कते हमर बदनामी होते से नहीं जाए। मुखिया जी छियै ये मुखिया जी देखी त कतऽ चलि गेलै जे कोई पते नहीं चले है कहाँ है ना है भोरे से पर ये कनिया। ओ मुखिया जी हां की भेल एहि मोहल्ला में? एहि महिला में मुखिया जी भोरे सुति के उठले कतऽ ने कतऽ चलि गेलै जखन से खोजते खोजते परेशान भेल छी। दीदी एकटा बात कहू? हां हुनकर मुखिया जी के चाल छी नहीं ठीक छै। हे ई बात किया कहै छै और मुखिया जी के क्या चाल चलन नहीं ठीक छै कनिया? ये दीदी हां अहाँ के मुखिया जी हाँ। मंगला के अंगना में भर भर दिन रहैया। ये मंगला त बाहर रहै छै त हमर घर लग किया ओकरा अंगना में रहै छै? ये बात बुझते ना दीदी दाल में कुछो काला छै उहे दुआरे मुखिया जी भर भर दिन मंगला के अंगना में बैसल रहैया। ई बात अहाँ सही कहलिए कनिया। हाँ। किया ई मुखिया जी हम सुतले रहै छी ई कर फुटवा हमरा छोड़ के बहु पता भाग गेबै आइ ओकरा छोड़बै नहीं आइ आई चप्पले चप्पले मारबै कनिया आइ आइ नहीं हम छोड़बै आइ राम मुखिया जी बहु पता तू हमरा धोखा देबे आइ नहीं छोड़बै मुखिया के आइ ततना मार मारबै बहु पता के जे कुछ कह के प्यार मोहब्बत का हमरा धोखा दे स्वार्थ हमरा धिया पुता किया नहीं होइया त मुखिया किन्नी गेलै से नहीं जान आइ जे देखबै ने ताइ ओकरा छोड़बै ने तत तो मार मारबै बाप रे बाप गए गए ढेरी मौगी गए देख के नहीं चले छै गए ओकर फुटबा मुखिया जी तू कहां भोरे भोरे गेलही तोरा खोजते खोजते हमरा डांर पीठ में जा बाप रे बुझा। पड़ गेल। हां तोरे जका हम घर में बैसल रहै छियै गे गेल छलियै बलोक गेल छलियै। तू बलोक गेल छलहिन? हां कि तू मंगला के अंगना में छलही ना? मारा बाई गे मौगी गए गे भूत तूत पूजै छै। आय रमन साह कर फुटवा तू मंगला के अंगना में किया कथी करैत रहै छी? गाय मौगी गाय गाय पेट के हटा के रखना नाक में चोट लग जाइया हमरा। तोरा नाक में चोट लगे हौ तोरा चपला चपले मारबौ तब तोरा निमन रहतौ। मारा किया मंगला के अंगना में जाइ छी? गाय मौगी हाँ। एना किया चप्पल तू देखा रहल छ हमरा? आय हम एहि पंचायत के मुखिया जी भेलियै आ कोई जनता जे देख लेते त की कहतै बहु चप्पल लके मारै छलै मुखिया जी के। आ अगने अंगना जे तू बौआइ छी मंगला के घर में जे घुसल छी ओइ अंगना में कोई आदमी देख लेते त कते बड़का नाम अथी होतै। चुप चुप तोरा मारिए के हो त घर में बंद क के हमरा मार ताकि कोई लोग नहीं देखत। अच्छा चल तोरा घर में बंद क के मारबो। देख देख गाय मौगी गाय चल तू आ चल आ चल मर्दाबा चल गाय मौगी गाय अच्छा गाय कहीं तू अपने ना उनैत जइहा पाछे हमरा अपने डर होइया तोरा लाइक। एते बड़का पेट लके तोरा के कहौ बौआइ ले कोई कोई बाप रे पेट ना घर में किया बैसल कितना सुंदर छै मुंह। दू गो लिपस्टिक लगेली हम। तारी बहिनी भैंसी जे केतना बोर्लिंग लगा लेते पाउडर लगा लेते त भैंसी चाहते गोर भ जाए से हेते गे। तो ओइ दिन भैंसी से बियाह किया कैली त तू लिपस्टिक से बियाह करती। दोस रे रे दोस रे दोस रे दोस किया कुत्ता नहीं थाकमै छा हो की बात ओको बात कहियो। हां बोला ना। मंगला के बहू के मुखिया जी हुक लगबै छले। अरे छिनरी से के मंगला के घर वाली के मुखिया जी चोली के हुक लगबै छले। अरे साला स्वाइत कर केहन मुखिया जी गुंडा जा से नहीं कि बेरी बेरी ओकरा अंगना किया जा है किछ काला छै क्या जा रहल छै बार बार। छिनरी से एक नंबर के खत्म है मुखिया जी, एक नंबर के खत्म है। अगर एना रहतै त ओकर मौगी के ल के उड़ेड़ जेतै मंगला के भैया के। कोनो ठीक नहीं छै। हम त कहै छी ओकरा फोन क दै छियै। हां क दी देतै सेहे में ठीक रहतै, नहीं तो ओकर मौगी के कुछो से कुछो क देतै। सही में तू कहै छी फोन छिनरा है एक नंबर के उ छिनरा के महा छिनरा छौ। बुझ परदेश गेल छली हम कमाय ले जे 2 गो रुपैया होइत आ से गांव घर के लोग सब तेते ने फोन करे लागल तेते ने फोन करे लागल जे काज छोड़ के हमरा भागे पड़ल। आय आ ई हमर मौगी के देखियो, ई मौगी जे है मुखिया साथे की करे है नहीं करे है से नहीं जान। आ गांव घर के लोग सब कहे कि एना एना फसल है ई है ऊ है। अब जेबै घर पर तभिए पता चलते। जाइ छियै देखबै आखिर की बात है मुखिया के साथे हम मौगी के की रिश्ता है। एते नीक काम करे छलियै, 5000 कचिया सी के दै के छलै आ से फैक्ट्री में से हम काम छोड़ के चलि एलियै। हमरा तो कुछ समझ में नहीं आवे। मौगी सब तते परेशान केना गांव घर के सब फोन क क के। आ नाच नाच गे ओ नाच नाच गे पतर की तोर जुआनी जिंदाबाद, नाच नाच गे पतर की तोर जुआनी जिंदाबाद। अखनो बुढ़ारी में क दे बउआ बात, अखनो बुढ़ारी में गे क दे बउआ बात। हाय तनी धीरे नाचू, तनी धीरे नाचू मुखिया जी ज्यादा भेल उमर, तनी धीरे नाचू मुखिया जी ज्यादा भेल उमर। ज्यादा नाचब त टूट जेत बुढ़ारी में कमर, ज्यादा नाचब त टूट जेत बुढ़ारी में कमर। आए टूटे दियो, अरे टूटे दियो, अरे फिर से पलस्तर करवा लेबै। आहा टूटे दियो, आय हाय टूटे दियो, बर्दाश्त नहीं होइया तै दुआरे। हाँ टूटे है त टूटे दियो। अच्छा। फिर से एकदम ज्वाइंट करवा के प्लास्टर करवा दो फिर ठीक भऽ जेबै। अरे नाच नाच के पतर की तोर जुआनी जिंदाबाद, अखनो बुढ़ारी में गे क दे बउआ बात, अखनो बुढ़ारी में गे क दे बउआ बात, अखनो बुढ़ारी में गे क दे बउआ बात, अखनो बुढ़ारी। क दियो आवाज, क दियो हमर कनिया के आवाज। मुखिया जी की करे छै हमरा घर पर यो? ए मंगला तू एला? अरे इंदिरा आवास तै आयल चल तोरा कनिया। इंदिरा आवास, इंदिरा आवास तोरा दै के छला त तू हमरा फोन से बतियत ह ना, तो हमरा घर पर की करे छै हमरा कनिया के साथे से बोल बताओ। मुखिया जी के शिकायत करे छलियै हम कि इंदिरा आवास वाला घर देलखिन, देखू त केना गरर फोटे छै, छे दुआरे हम बजेलियै हिनका। अच्छा त घर पर बजा के शिकायत कर है? हां उ पंचायत भवन में ज्यादा भीड़ रहे ना मुखिया जी में, मुखिया जी के पास अहाँ केना एलियै? अहाँ केना एलियै? हमरा सबका भांज पता चलि गेल है। हां देखा के बौआ देखा तोरा ये 2 गो शौचालय दिया दै छियो, 4 गो टोटी लगवा दै छियो जन योजना से कह के बुझला। हां अरे जे तोरा योजना नहीं मिलल छै उ योजना हम तोरा दिवा दै छियो। 2 गो 4 गो बेसी एक के दिया देबै। सही बात है मुखिया जी ने, हमर कन्या के बड़ निक लगै है। नहीं एहन बात। पेट वाली मौगी से से नहीं समझ है, समझे नहीं हसे यार बउआ कत के समरे है ने त ई चिकन चिकन मौगी के नहीं के नहीं चिकन अपन ही मौगी नहीं सोहाय दोसर के मौगी तू। हम की परदेश कमाय ला चल गेलियै आ तू घर में जे दोसरे तू ड्रामा चालू कर। अरे ना हम नहीं आ गई गलती से मिस्टेक, हमने के लिए मिस्टेक मुखिया जी के घर वाला खोटै हो खरका कारखाना आ तू यहाँ पर घर में खोले छा ठिकाना। मुखिया जी साथे मुखिया जी अपना दे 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 जनता के सामने, जनता के सामने, जनता के सामने। ल जा घर से मारब एकरा ल जा ल जा जा से के बांध के रखब रास्ता में ने तई बेर छोड़ रहल छी एकरा बेर हम छोड़म ने। तू अपना बहू के बांध के राख ने बहुत साल चुप से। हां उ त मर्दावा है आ तोर कनिया त अति है किया ने बांध के रखै छ। बाप रे बाप से बात त तू सब ठीक है कहै छ। ई हमने एकरा चाल छुछुनर वाला है एकरा चाल छुछुनर वाला है एकरे ना कान तू कटा देला केहन भ गेला केहन भ गेला हैं हमरा में की कमी है कथी के तोरा दिक्कत देलियो खेनाइ के पिनाइ के ओढ़नाइ के पहनाइ के जे कपड़ा कोई नहीं पहनत त सारी गांव में से तोरा दै छियो खरीद के जे जे तोरा पसंद होय से आन के दै छियो हैं आ तब जाके तू मुखिया जी से तू फंस गेलही। नहीं तोरा अब त की है तो हम फंस लिए ना मुखिया जी वाला साड़ी सब पे नहीं छो अरे तोहर वाला पे नहीं छ मुखिया जी साड़ियो खरीद के सब बात कहिए देन छलिया चोली के हुक से लगबै छला मुखिया जी से। अरे तोरी बे से आय तक कहियो चोली के हुक नहीं लगलही मुखिया जी से तो चोली के हुक लगै छै चोली के हुक लगै छै हैं गलती भ गेलै। बाप रे बाप गलती भ गेलै घिना देलक घिना। दोसर के हम दूसै छलिए दोसर के बहु बेटी के हम दूसरे हंसे छलिए जे तोहर एहन हो तोहर ओना हमरे घर में देखियो ओहन निकल गेलै की करू नहीं करू से नहीं जान। देख लेलिए दर्शक बंधु अरे एकर गलती नहीं है गलती हमरे है कि हम परदेश में जाके बैस रहलिए एना नहीं करे के चाही। परदेश अगर जाइ छियै तो आबे तो जाइत रहियो घर अगर नहीं एबै परिवार के नहीं देखबै कहीं ई नहीं हुआ कि अहाँ सबके घर में एहन बात भ जाए ताहि दुआरे अहाँ सब जे है आबे तो जाइत रहू घर पर।